कि तोरा कहैत रहै छियौ सबेर सकाल चल बाजार आ सबेर सामान सब कीन के घुमि जायब तऽ सस्ता दुआरे जायत। मक्खी चूस के अहाँके बोलू अन्हार के जायब तऽ सस्ता में मिलत बैगन, कन्हा बैगन। अहाँ कैला बजै छी? नहि बुझै छी तऽ नहि बाजू। हाँ, हम तऽ बुझबे नहि करै छी, बता छी। हमरा दिमाग नहि है। कोन ढंग के बेईमान छा अहाँके? एको रत्ती नीक नहि होत, बच्चर गिरत, पिलुआ फरत। के केना के 10 लाख रुपया बेईमानी कऽ लेलिए? हे हे, कथी बजै छी अहाँ? कथी ने बजै छी? आँय, यहाँ से हम फार्म लेली, दाइ दाइ भैंसी मरि गेलै, घाटा लागि गेल, 10 लाख रुपया यहाँ लऽ लेली। ओ बीमारिया ई भैंसी के। हे, 10 लाख के बात कतऽ से एलै? कोन 10 लाख के बात अहाँ करै छी? हम फार्म बेचने छी 7 लाख में कि 10 लाख में? हे, झूठ नहीं बाजू। झूठ 10 लाख रुपया हम देने छी। हे, आँय? हमरा सबके नहीं मालूम हवे से 7 लाख रुपया मात्र हमरा सबके देन हवा बात करै छी। 7 लाख हमरा सामने में हम 10 लाख रुपया देने छियै। क्या अब की करा? कल का नहीं कल का घोसका हौ, देखिए ऐसे के पिलुआ फरतू। ये हमरा कैला पिलुआ फरत? जेहन से नहीं बाजू से कहि दै छी हम। हम 7 लाख में हमरा बात भेल, 7 लाख रुपया हमरा देने है, 10 लाख कतऽ से दऽ देलकै? 10 लाख नहीं हमरा लगलै। नहि। आँय? आब वो यहाँ के जग फार्म डूबऽ लागल तब अहाँ कहलियै हमरा एको बाजी कहती माय दाखिल छलियै। गरीब दुखिया के यहाँ के शराप लागत, कहियो सुखी नहीं जिंदगी में रहब यहाँ हम सब। फार्म के देखा देन छियै, सब भैंसी के देखा देन छियै, तब जे छै दाम दिगर भेल है हमरा। आ 7 लाख से 7 गो पाइयो नहीं बेसी हमरा देने है, सिर्फ 7 लाख में बात भेल, 7 लाख हमरा देला, हम फार्म बेच लेलियै। अब वो के रहे मछ के रहा, वो बुढ़बा एकटा के रहा यहाँ के? हाँ तो बूढ़बे ने हमरा से बात केने रहे, हमर कहाँ कोई है? उ तऽ बीच में दलाल छलैया। गई दैया गई गई, दलालवा के पेट ने कीड़ा फड़तै। कीड़ा हमरा फड़तै? से 3 लाख रुपया घूस खेलकै कनिया, हम कतौ केने रही। हाँ तो ओकरा जाके कहियौ ना। हाँ, ओकरा कहियौ, पिलुआ फड़े, कीड़ा फड़े, लकवा मारे, कोनी पूते से ओकरा कहबै कि ना? आ अहूँ के निमन नहीं होत। हमरा के- यहाँ हम गेल के हमरा यहाँ कहती ना, आय कहती ना, हाँ काकी एना एना बात है। तो हम आर किया ना गेलियै? आय हमार तो कोई चलिए अहीं दिसन का हब। जे कहे के है, गारि दे के है, बात दे के है, जे भी कुछ करे के है उ दलाल के कहियो, हमर चर्चा नहीं अहाँ कऽ सकै छी। तऽ खेल बेल दै के ना भौजाई के हमरा- ठकली यहाँ आ कहिए हम दलाल के। ये हम कैला ठकब? बार बार अहाँके कहै छी हम नहीं ठकने छी, नहीं ठकने छी, नहीं ठकने छी। हाँ जाओ, जानते भगवान, हे भगवान, एकरा नून पर रोटी नहीं जुड़ी है। हे, ओहन सब वाला बात नहीं बाजू। चुपे चापे जाओ, यखनी हमरा चलू, कथी ओकरा से लगै छी? ओकरा जे ठक लगा तकरा गाड़ पर ना, दलाल के गाड़ पर ना। हाँ, तोहर साइबर चिकन। हमरा अपने बिजनेस में घाटा लग गेल, ओते ओते भैंसी हम 7 लाख ने बेच लेली। हाँ, बहुते बात करै भैंसी छी। रहो, बीमारी चलिए हला बाबा। देने रहे। कथी? ए बेमरिया तेमरिया छोड़ू, जे बात करे के छै ओकरा से करू, हमरा कुछ नहीं कह सकै छी। चलू, कथी ओकरा से मुँह लगै छी? जे तऽ केना गाड़ पर लगलै या? जेना गरीब के तो सतल ही तेना तोरा नीमन नहीं होत, तहिना मुँह ने लकबा पड़तौ तोरा गाड़ी वाला। अहिए खुला, अहिए रोकियो। हाँ, रोक, आरो गाड़ी, आरो गाड़ी बढ़ावा ना। आप कते गाड़ी तू कहै छै बढ़ा? कत जाए के हो? ओना आदमी साथ किनका बढ़ावा ना, किनका किन के कते आप कहै छै तू बढ़ावा के? हे, रोक। ए, खाली कहै छै रोक रोक। तनी से एते झंझटिया कहीं भेलै टेम्पू हाँ, वाला। झंझटिया है। आह, लाबो न हो, पैसा दान हो छै, कते में उठी मोर कर। हाँ, ए, दै छियो रे मर्दे। लेट होया हमरा। अच्छा अच्छा, हंसे के टाइम बीतेबे के हमरा दे पैसा। जल्दी लाबो जल्दी। ला। ओ खुदरा दान। ए, खुला नहीं। ए, खुदरा दान। ए, राख। ए, खुदरा दान से तो राख लेना है तो की बुझबो जे कोन रईस आदमी से पाला पड़ल है तेरी के। के। राख राख। ए, खुदरा ना हो। कहे तो जे तो राख ला। ठीक है, ला ला। सार हमरा बुझाय नकली नोट दे। ए, रुका दा, नकली नोट तू रखा, शुरू कर के रुका। केहन केहन खेत हम झुला देलिए, आ ई मूर्ख टेम्पू वाला बुझि लेलकै या जे हमरा 500 रुपया दऽ देलक। 50 रुपया भाड़ा होतौ तोरा, हम 500 केना दऽ देबो? आब तो ठकेले, आब दोसर के ठकबै। इहो माल में बुझाइए बेसी फायदा नहीं है वाला छै। खैर, जे जेना है, अरे दूगो चारि ओ बुढ़ा, ए, रुक रुक। हे, ओते है रुकू ना है है तोरी के आओ एम्हर सुनू ने कतऽ भागल जाइ छी अहाँ। माल जाइ छियै काल्हि एडवांस देने छियै वएह खोलि लेबै आइ। कोन माल कथी के माल? अरे बकरी पठरू माल दाल ओकरे माल कहै छियै कथी कहै छियै? ए, दुनिया कतऽ से के गेलिया तो बकरी पठरू में लागल छ। तऽ तू ही देबह कमा के खाइ ले हम जाइ छियै रोजी रोटी के करऽ पड़तै ने। वहे बात तऽ तोरा हम कहै छियो। कथी? हमरा लग एकटा एहन आइडिया है हाँ। एहन स्कीम है। अच्छा। एक करोड़पति भऽ जाओ। ए तोहर आइडिया अरे हमर आइडिया अपने बढ़िया है। 25,000 में ले लिया 30,000 में बेच देली 5,000 एक दिन में फायदा। 5,000 ला एते दौड़ बढ़ा करी सा तो तब मंगिए के लाखों के बात करी छो तो 50,000 में बौआई छा कोन बूढ़ छा तू। हम तोरा एहि दुआरे खेहारे देलियो ह जे देखलियो कनि बूढ़ बुजुर्ग आदमी कनि बुझनिक होबा तो कनि समझदार होबा तो लेकिन तो तो साफ ढहलेल बुझाइ छै। हाँ ढहलेल रहती तो हम व्यापारिये करती। माथा में छौ गोबर भरल तोरा। कहाँ 5,000 हजार के बात तो करी छा हम लाख के बात करी सोचो तो कते के अच्छा फर्क है। तोहर बात हम क्लियर से बुझलिए ने कथी कहै छै कहत निमन से कहत। हमरा ला एकटा स्कीम। स्कीम ककरा कहै छै स्कीम? अरे आइडिया स्कीम ओ पाई कमाई के आइडिया तरीका। हाँ तरीका तोरा हम देखा। ए तू टाइम हमर बर्बाद। टाइम केना बर्बाद तो बुझबे नहीं करबहो तो अथी करबा केना होई। देख ई है एते हां है आ हमरा ला है एते एहिमे से कोन में फायदा बेसी होते? महीना के बुझाब एहिमे यानी कि हम 2 गो बकरी किन लिए हाँ आ एहिमे 10 गो किन लिए हाँ, सएह ने? हाँ। हाँ तो कथी कहै छै? तो 10 बकरी पर फेतो कैला चलि गेल एगो बकरी पठरू से हमरा एलर्जी है। आब रोजी रोटी हमर उएह है। एक बार बकरी के एना के डाँड़ पकड़बै ने तऽ हम बुझि जेबै हमरा कते फायदा हेतै। ना बकरी के बात करै छै हम यहाँ लाख के बात करै छै तो 2,000 4,000 में लटकल छै। देखो एहिमे मान ला होतै 2 लाख में तो एहिमे ये एते टाका हेतै एहिमे कै लाख होतै? 2 लाख छै तऽ मोटा मोटी 10 लाख। 10 लाख। हाँ। तऽ ई तऽ सब चाहतै लेकिन एते पैसा सब लग रहै नहि छै। ए हमरा ओते बकरी पठरू के टाइम देबै तब ने ओते हम फायदा एहि के बात करै छौ तो बकरिये पठरू में हेल जाइ छै फेर। अच्छा माल अच्छा माल दाल वाला बात करै छी बरद 4 गो बरद लेबै तऽ कते टाइम बर्बाद हेतै आ 1 गो बरद लेबै तऽ एक दिन में बिक जेतै। हाँ से तऽ भेलै। हाँ। आ तऽ कनि सब्र करबा कनि स्थिर रहबा तऽ 21 दिन में डबल। ये में तो मान ले जे लगेला 2 लाख यानी कि 2टा बकरी ले लिए। हाँ हाँ तो 2 लाख लगेला तो 21 दिन में 4 लाख। अरे तोरी के जुलुम बात है। मैंने हम 40 गो बकरी तोरा देलियो पसिया तो तू हमरा 80 गो देबह। अरे बकरी हम कतऽ से देबो 80 गो? मतलब पाई है। ढौआ के बात कर छै तो बकरिये पर चलि जाइ छै पठरुए पर चलि जाइ छै। तो एते ढौआ तू सब आनबह कतऽ से हौ? वो हम सब जानै छी ने। ओहो बात छै। हाँ आ तो की करबा से पहिने बाजऽ ने तो लाबऽ ने कते लेबा आइए देबो? नहीं सुन न हमरा 20टा बकरी छै बुझलह आ सबके सब गाभिन छै। मान लिअ 2टा के जे बच्चा देतै तऽ 20 दूना 40 आ 20 गो 60 गो भेलै ने तो सबके बेच लेबै तऽ बढ़िया पाई एतै तब तोरा हम 6 महीना के बाद दऽ देबो। 6 महीना लेल तोरा लेल रुकू 6 महीना। अइ तऽ केना हम गाभिन बकरी केना बेचलियै? जा तोरा से हम 6 महीना के बादे भेंट करबो तोहो हमरा से 6 महीना के बादे भेंट करिया। ठीक मरि जेतै। जा ई दुनिया कहाँ से कहाँ गेलै बकरिये पठरू में लागलै। हम पाइ गनबै छी आ ई बकरी गनबै छी। माथा खराब कर देलै। आब पहिलके जतरा खराब हो गेलै दोसर जतरा बनत कि नहि बनत तब। प्रथमे चढ़ले मछिया पात भऽ गेल पहिलके जतरा खराब भऽ गेल। भाई साहेब यौ भाई साहब अहीं के खेत है? हाँ हमरे खेत है। पड़ते झड़ते रखने छियै। एहिमे मौसरी छीटे ला करै छियै। कते दिन ई कोदारि में अहाँ अपन जिंदगी बर्बाद करब? कथी करू तऽ? अहाँके मन नहि होइ जे हमहूँ धनिक बनी पैसा वाला बनी? तऽ धनिके बने दुआरे तऽ ई कोदारि पारै छियै। कोदारि में कोन धनिक बनब अहाँ? ढौआ के बात हम करै छी। तऽ ढौआ खेतिए बाड़ी से होतै कि ने? एहि परता में कथी आयत अहाँके यौ? तऽ कहली तऽ मौसरी छिटबै। फेर कहै छै मौसरी छिटबै। एना करू ई सब छोड़ू। हाँ। आ इहो करू नहि बुझलियै पाइ आमदनी जे नहि आयत बाहरसँ तऽ खेतियो नहि होइ छै आइ काल्हि से बात बुझल है कि नहि होइ? तऽ पाइ छिटबै तऽ पाइयो उपजतै। खाद चाही कि नहि चाही? हाँ। पानि चाही कि नहि चाही? चाही। दवाइ चाही कि नहि चाही? हाँ, चाही। बिना दवाइ से कतहु होइ छै? नहि। तऽ तब तो ओहिके लेल पाइ चाही कि नहि चाही? हाँ। ओहिके लेल चाही। ताहिके लेल कहै छी तऽ अहाँ धनिक रहब, सम्पन्न रहब, तब ने खेती होइत, नहि तऽ खेतियो नहि होइत। तऽ केना होबै धनिक? होतै के जे अहाँ यदि 2 लाख लगेबै, 2 लाख, 2 लाख, हाँ, तऽ 21 दिनमे अहाँके 4 लाख भऽ जायत। मतलब 4 लाख लगेबै तऽ 8 लाख भऽ जायत, 8 लाख लगेबै तऽ 16 लाख भऽ जायत, मने डबल, 21 दिनमे डबल। 21 दिनमे डबल होइत जेतै? डबल होइत जेतै। कतऽसँ कोन शुरू करू, कतऽसँ करब? ई देखियौ, ई स्कीम एहन है, ई एहन है, तऽ के नहि चाहै छी जे हम बड़का काज करी? हाँ। बड़का काज करी, है ने? तऽ बड़का काज करबै तखने ने बड़का फल भेटत, आ छोटका करबै तऽ छोटका भेटत, लेकिन फल भेटत। अहाँके कोन सुविधा होइ से कहू। तऽ एना करू ने, हाँ। बढ़के स्कीम रह दियौ। बढ़के? हाँ, मतलब एक कट्ठा खेते हमनी कमे जोतब, बुझलियै? आ सुनू ने, हाँ। हमरा तऽ मन खुश भऽ गेल ई अहाँके स्कीम सुनि कऽ। एकटा काम करू, अपना घरवाली से कनि पूछि लै छियै। घरवाली से केला पूछब? तऽ कुछो करबै दुनू प्राणी विचारि कऽ करबै तऽ निमन रहतै ने। ओना हमर घरवाली हमरे बात करे हे, जे कहबै सएह करतै। अच्छा, तऽ पूछि लिअ, पूछि। ठीक है। ए धनसा वाली, धनसा वाली। हाँ, कथी कहै छी? दूध सुनू, जल्दी आउ। आब कथी भेलै या? ए कथी भेलै, दौड़ कऽ आउ ने तब ने। हटाउ ई सब, आब ढकिया पचिया उठबै के जरूरते नहि पड़तै। कथी भऽ गेलियै से? बड़का धनिक बने वाला छियै, बड़का धनिक। बड़का धनिक? हाँ। बाप रे, केना कऽ किया? देखियौ ने सर से बुझियौ ने, हम 20 लाख रुपया सर के दै छियै आ 21 दिन में 40 लाख देतै, तऽ धनिक नहि भेलियै? आइये एकटा बात कहू तऽ, अहाँ 20 लाख रुपया देबै कतऽसँ? देबै कतऽ से? हाँ। एक कट्ठा उखाड़ि देबै, बेच देबै, 20 लाख के कट्ठा बिकाय 20 लाख चल औतै। रे कोरही बा, एक एक बाजी तऽ 10 कट्ठा बेचबे कैले गो, बुरेबे कैले, आब तू फेरो एक कट्ठा बेचबे? हँ? अरे, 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 ई कथी कोरही बा तोहर के? कोरही बा। भागो जैसा। हमरा नहि बनऽ के हवा ओहन अमीर। आबै हवा जे सब से ठक ठक के चलि जाइ हवा। आ एतऽ बिलटा देलक हमरा सबके। कोरही बा कहाँ के फेरो जे खेत बेचै वाला नाम लेलकै तऽ टांग हाथ काटि के घर में बैठा देबै, हम ही कमा के खिएबै। बज्जर खसौ धऽ के धनिक बने हवा।